बहुत रास लोक एखन सोशल मीडियाके जमानामे हमरा पर आरोप लगबैत रहै छै जेकरा फिल्म किया भेटै छै, एकरा तऽ एक्टिंगे नहि अबैत हेतै। एकटा म्यूजिक डायरेक्टर छलखिन, हुनकर नाम नहि लेबनि, नाम लेबनि तऽ हुनका तकलीफ हेतनि, जे हुनका लगमे आबै छलहुँ, जे झारखण्डके छथि आओर कतहु ने कतहु मिथिलाञ्चलसँ लिंक छलनि हुनकर, जे हमरा मौका देता। आओर भूख बड़ जोरसँ लागल रहै छलै, इहो आशा छलै जायब तऽ एकटा समोसा पानि। तऽ पहिल एल्बम जे हम केलहुँ तऽ ओहिमे पैसा देबऽ पड़लै हमरा। विकास झा बहुत मने रहबे नहि करै केओ इंडस्ट्रीमे, विकास झा नहि रहै। तकर बाद फेर देखलियै बहुत रास विकास झा आबऽ लगलखिन आओर सुरमे नहि गबै छलै ओसभ, जे लोक हमरासँ जरै छथि, जरऽवलाके मौज हुनका जरऽ, हुनकर काज। ई हम जे बयान दऽ रहल छी एकरा बाद हमर बहुत दुश्मन भऽ सकै छै, लेकिन हम एकटा गुटे हमरा पाछाँ पड़ि गेलै। नमस्कार, ई मिथिला चैप्टर है, कार्यक्रम है face to face. Face to face में अपने लोकनि फेस टू फेस होइत रहलहुँ हेँ विभिन्न अतिथि सबसँ, ओहि अतिथि सबसँ गपशप करैत रहलहुँ हेँ। औझका जे अतिथि छथि, मैथिलीके गीत सङ्गीतके एना कहल जाय जे डिजिटल जखन होइत रहए मैथिली गीत सङ्गीत, तऽ ई प्रथम व्यक्ति रहथि जे मैथिलीके डिजिटल वर्ल्डमे अनलनि आओर एतेक पॉपुलर बनेलनि। बहुत रास अर्थमे ई पहिल छथि मैथिली गीत सङ्गीतमे। मंचीय जे हिनकर गरिमा छनि वा मंचीय जे हिनकर लोकप्रियता छनि से अपने लोकनिके देखल जानल हैत, अपने लोकनि हिनका खूबे जनैत हैब। आइ हिनकासँ गपशप करी हमसभ। पहिले तऽ स्वागत करी हमसभ विकास झाके, जेकि बादमे बीजे सेहो लगेलनि। किया लगेलनि तहियो पर गपशप करब, मैथिली गीत पर गपशप करब, मैथिली गीत सङ्गीतके भविष्य पर गपशप करब, मैथिलीके गीत सङ्गीतके जे मंचीय सरोकार है ताहि पर गपशप करब। विकास जी, स्वागत है अहाँके मिथिला चैप्टर में। बहुत बहुत धन्यवाद गुंजन भाई। और मिथिला चैप्टर देखनिहार जतेक दर्शक छथि, चाहे अहाँके कोनो प्लेटफॉर्म पर हमरा एखन देख रहल छथि, पेज पर या यूट्यूब पर, हुनका सब गोटेके प्रणाम। शुरू करैत हम ई बुझऽ चाहब वा हमर दर्शक ई बुझऽ चाहता जे अहाँके लगभग 20 सालके कैरियर है मैथिली गीत संगीत। हाँ, लगभग पूरा वाला छै। हाँ। जी जी। तो 20 साल पहले मने 2023 एखन है, तऽ मानी जे 2000 के आसपास अहाँके पहिल एल्बम अबैया। जी। अहाँके जे समय रहए गीत सङ्गीतमे आबऽके, ओ समय रहै डॉक्टर इंजीनियर बनि जेबाक, कोनो कैरियर सेट कऽ लेबाक। अपना सब ओहिठाम जनरली रहै डॉक्टर इंजीनियर, वा जब कनि एक रत्ती बढ़ि गेल तऽ I S, I P S, U P S C मे गेल लोक। एहन सन समयमे अहाँ गीत सङ्गीत चुनै छियै तऽ एहिमे या शुरू केना होइए यात्रा अहाँके गीत सङ्गीतके? पारिवारिक केहन सपोर्ट एहिमे भेटैए? देखियौ, पारिवारिक सपोर्ट हमरा ओतेक नहि रहए, कियाकि हमरा परिवारमे गीत सङ्गीतसँ दूर दूर तक किनको कोनो सम्बन्ध नहि रहनि। आओर रहलै पढ़ऽ लिखऽके बात, तऽ चूँकि हमरा बच्चेसँ गीत सङ्गीत, अभिनय आओर क्रिकेट, ई तीन टा हमरा हमर फेवरेट रहए। तऽ हम पढ़ऽमे ठीक ठाक रही, लेकिन पढ़ऽमे मोन नहि लागै छलै हमरा। हम साफ कही, पढ़ऽमे ओतेक मजा नहि अबै छलैए। होइ छलै जे गीत सङ्गीत स्टेज पर रही या क्रिकेट खेलाइत रही। तऽ क्रिकेटमे सेहो जखन हम जाहि समयमे खेलाइत रही तऽ हमर ठीक ठाक नाम मने भेनाइ शुरू भऽ गेल छलै। लेकिन हम फेर देखलियै जे क्रिकेट जे छै ने, ई पाइवलाके धियापुताके चीज छै। आओर हमर जे पारिवारिक बैकग्राउंड रहै, ओतेक हमसब धनिक नहि रही, मने निम्न मध्यम वर्गीय परिवारसँ हम छलहुँ हेँ। तऽ हमरा जेनाकि कहलहुँ जे बचपनेसँ नाटक खेलाइके बहुत शौक। बहुत रास लोक एखन सोशल मीडियाके जमानामे हमरा पर आरोप लगबैत रहै छै जेकरा फिल्म किया भेटै छै, एकरा तऽ एक्टिंगे नहि अबैत हेतै। लेकिन हुनका हम आइ मिथिला चैप्टरके माध्यमसँ कहियनि जे हम जखन 7-8 सालके रही तहिएसँ हम लगातार स्टेज कऽ रहल छी। तऽ गाममे एकटा नाटक होइत रहै, ओकर नाम रहै कच्चे धागे। अच्छा। जाहिमे हम हीरोइनके रोलमे रही। हीरोइन? हाँ, ई बहुत पैघ बात छै। पुरुष भऽ कऽ जनानीके रोल केनाइ बहुत हिम्मत वाला बात छै। ठीक बा। और खास कर जखन रातिमे अहाँ नाटक के लिए फेर भोरमे चौक पर जेबै, चौक पर जेबै या गाँवमे घूमना, ई बहुत पैघ बात छै। ओ हमरामे हिम्मत रहै, चूँकि हम जन्मेसँ एक्टर रही। तऽ ओहिमे एकटा सीन रहै जे हम अपन हीरोके इंतजार कऽ रहल छियै। तऽ ओ टाइम आब हीरो जाबेत एतै आओर एहि बीचमे हमरा टाइम पास करऽके रहै, तऽ डायरेक्टर कहलक तू एकटा गीत गेबही। तऽ हम एकटा गीत गेलियै आओर गीत गेलाके बाद ओहि जमानामे हमरा 70 रुपैआ इनाम भेटल। हम कहलियै तऽ बहुत नीक मने काज छै जे गीत गाबि कऽ एहिके मतलब पाइ आबि रहल छै, पाइ कमा सकै छी। अखन अगर हम 70 रुपैआ कमेलहुँ, 70 रुपैआके टाइममे वैल्यू छलै, तऽ अगर हम एहि फील्डमे जाइ तऽ बस ओहि दिनसँ हम सङ्गीतके पाछाँ लागि गेलहुँ, मने इएह मने मनोरञ्जन जगतमे लागि गेलहुँ जे हमरा जेबाक अइ। आओर हमरा परिवारसँ ओतेक सपोर्ट नहि भेटल, लेकिन अपन स्कूलसँ, ग्रामीण सबसँ, मित्र सबसँ खूब सपोर्ट भेटै छलै। ओसब हमरा खूब सपोर्ट करै छलै जे विकास एना कर ओना कर। कतहु गाँव घरमे, दोसरो गाँवमे कतहु नाटक भेलै तऽ ओहिमे गीत मने गाबऽ लए हमरा लए जेतै, चाहे लड़ाइ करऽ पड़ै। तऽ इएह सब भेलै आओर हम फेर सङ्गीतके सङ्गीतके शिक्षा दीक्षा कतऽ भेलै अहाँके? देखियौ, शुरुआती दौरमे तऽ कहलहुँ जे हमर जे बैकग्राउंड छलै ओतेक हाई फाई छलै नहि, तऽ वएह रेडियो पर सुनिकऽ। अच्छा, सेल्फ अपने रेडियो पर सुनिकऽ। आओर गॉड गिफ्ट, मने देखियौ, कोनो कलाकार तखने आगाँ बढ़तै, अहाँ सीख कऽ जे छै ने अपना आपके पॉलिश कऽ सकै छी, जा धरि अहाँके गॉड गिफ्ट नहि अइ। ई जे हम मुर्की लै छियै, खटका लै छियै, ई सिखलासँ नहि हैत। सिखलासँ बहुत रास कलाकारके देखलियै जो 20-20 सालसँ सीख रहल छै, ओहिना कोहिना गाबि रहल छै। भगवानक देल होबाक चाही। तऽ शुरूमे तऽ हम अहिना केलहुँ। तकरा बाद हमरा 97मे हमरा गाममे एलखिन पंडित कुंज बिहारी मिश्र जी, मिथिला रत्न पंडित कुंज बिहारी मिश्र जी, ओ अयला। तऽ जेनाकि हमर गौआँ सब, मने हमर गाममे बहुत रास लोक एहन छथिन, हम 2-4 गोटाके नामो लेबनि। हमर सतीश कका छथि एकटा, अभय नारायण चचा छथि, ई सब हमरासँ बहुत सीनियर। हुनका सबके अगर बस चलितनि तऽ उदित नारायण सोनू निगम घटा कऽ हमरा बैसा दैतथिन, एतेक हमरा ओसब, एतेक हमरा ओसब मानै छलाह। तऽ कुंज बिहारी जी जखन एलखिन तऽ हमरा ओसब हुनकासँ आग्रह कऽ कऽ स्टेज दिएला। हुनका सङ्गे पहिल हम जे प्रोफेशनल मने एकटा जे गायक होइ छै जे ओकर नाम अनाउंसमेंट भेल, तकरा बाद ओ मंच पर आयल, तकरा बाद गेलक, ओ पहिल बेर हम गुरुजी सङ्गे, कुंज बिहारी जी सङ्गे गेलहुँ। तऽ हुनका नीक लगलनि, किया तऽ ओ पारखी आदमी छथिन, तऽ ओ बुझि गेलखिन जे नहि, लड़कामे किछु बात छै। तऽ हमरा कहलक जे विकास, तू अगर हमरा सङ्गे किछु दिन रहबह तऽ तोरा हमार। तऽ किछु दिन हम ओहि दौरान गुरुजी सङ्गे रहलियनि। ओ बजाबते हम गण्डा बन्हा कऽ हुनका गुरु सेहो मानलियनि, हुनकर शिष्य बनलियनि। किछु दिन रहलहुँ, तकरा बाद फेर हमरा ई बुझा गेल जे हम गाम घरमे रहि कऽ लम्बा रास्ता तय नहि कऽ सकै छी। अहाँ शायद हमरासँ छोट हैब, ओ दौरमे अहाँ शायद नहि, निश्चिते छोट हैब। हाँ, ओहि दौरके छी कि नहि। हमरा सबके टाइममे VCR आबै छलै, आओर VCR पर ओहि टाइममे फिल्मके मने कोनो फिल्म जेना चलि रहल छै, नगीना या कोनो फिल्म, तऽ बीचमे आबै छलै एकटा एड टी सीरीजके, जीना तेरी गलीमे फिल्मके एड। ओहिमे जखन मोहम्मद अजीज साहबके देखै छलियनि कानमे हेडफोन लगेने ओ माइक आगाँमे, तऽ हम एकदम बेचैन भऽ जाइ छलियै। हमरा होइ छलै जे हमरा चाही, हमरा एतऽ जेबाक अइ। तऽ बस हमर सपना ओ रहै। तऽ हम फेर गाम घरके छोड़ि कऽ आबि गेलहुँ दिल्ली, आओर दिल्लीमे स्ट्रगल करऽ लगलहुँ। फेर धीरे धीरे करैत स्ट्रगल के केहन दिन रहल विकास जी? देखियौ, हमर स्ट्रगल बहुत मने जबरदस्त स्ट्रगल है। कखनो कऽ हमहूँ सोचै छियै तऽ हम ओहि स्ट्रगलके याद कऽ कऽ खुश भऽ जाइ छी जे नहि, हमरा बहुत भगवान बहुत किछु देला। आब अहाँके ई कही जे चूँकि हम अपना माय बापके एकेटा बेटा, हमर जे पैघ बहिन छै ओ हमरासँ लगभग 22-23 साल नमहर, तऽ बहुत दिनके बाद हम भेल छियै। तऽ चूँकि एकेटा बेटा रहै तऽ हमर विवाह जल्दी भऽ गेल। आओर विवाहके बाद हम जे छै, हमर कनिया जखन हमर लाइफमे एली है, तकरा बाद हम स्ट्रगल शुरू केलियै। आओर ओहो बेचारी सङ्ग देली। आब सङ्ग देली कि हुनकर मजबूरी छलनि, किया तऽ हमरा तऽ इएह करबाक छलै। तऽ लेकिन ओ हमरा सङ्ग देली। तऽ आब अहाँ बुझि सकै छियै जे एकटा बेरोजगार आदमी जकर विवाहो भऽ गेल छै, आओर बहुत जल्दी हमरा एकटा बेटा सेहो भऽ गेल, बहुत जल्दी विवाहक तुरंत बाद। मतलब हम आब अहाँ की कही, हमर 18 पढ़ि कऽ 19 सालके रही तहन हमर विवाह भऽ गेल। आओर कनि हमर ई हम पहिल बेर अपन ई पोल खोलि रहल छी मिथिला चैप्टर पर, आ कोनो बात नहि छै, जे छै से छै की। तऽ आब एकटा धियो पुता छै, कनियो छै, आओर बेरोजगार आदमी छै, आ ओकरा कलाकार बनऽके छै, ओकरा जेबीमे एकोटा पाइ नहि छै, सबटा बात उल्टे। तऽ आब अहाँ बुझि सकै छी जे ओ कतेक स्ट्रगल केने हेतै। अहाँ दिल्लीमे रहै छी, अहाँ अगर गोपालपुरके तरफ गेल हैब, तिमारपुर लग छै बुराड़ीके बाद, गोपालपुरसँ इंदरलोक, हम बहुत बेर पैरे चलि कऽ आबि जाइ छलियै। एकटा म्यूजिक डायरेक्टर छलखिन, हुनकर नाम नहि लेबनि, नाम लेबनि तऽ हुनका तकलीफ हेतनि, जे हुनका लगमे आबै छलहुँ जे झारखण्डके छथि आओर कतहु ने कतहु मिथिलाञ्चलसँ लिंक छलनि हुनकर, जे हमरा मौका देता। आओर भूख बड़ जोरसँ लागल रहै छलै, इहो आशा छलै जायब तऽ एकटा समोसा पानि तऽ भेटबे करत, ओहो नहि भेटै छलै। आओर जेबीमे एतेक पाइ नहि जे बस पर चढ़बै। ओ चूँकि मिथिलाञ्चलके छलै तऽ स्वाभिमानी तऽ मिथिलाञ्चल होइत, मिथिलाञ्चलक लोक होइते छै, तऽ हम ओतेक रास्ता पैदल तय करै छलियै जे जतऽसँ हमरा एतेक पैसा अइ जे एहि पाइसँ हम अपना घर तक पहुँच जायब। तऽ मने घोर स्ट्रगल केने छी, बहुत ज्यादा स्ट्रगल। स्ट्रगलके दिनमे केओ एहन व्यक्ति जे अहाँके सम्हारला, अहाँके सहयोग केला, तिनका मोन पारऽ चाहबनि? यौ भाइ, हम कनि यादो कऽ कऽ याद नहि कऽ पाबि रहल छी। बहुत कम लोक, बहुत कम लोक एहन छलाह। आब अहाँ कही जे पहिल एल्बम जे हम केलहुँ तऽ ओहिमे पैसा देबऽ पड़लै हमरा, चूँकि हम एतेक ट्रेंड सिंगर नहि रही आओर नहि हमर एतेक नाम रहए जे कोनो कंपनी हमरा, तऽ जाहि कंपनीसँ कहलहुँ नाम किया कोनो कंपनीके लेबै, सबके बुझले छै जे हमर पहिल एल्बम कतऽसँ आयल। तऽ हुनका हम ओहि टाइममे कर्जा बर्जा कऽ कऽ लोकसँ माँगि चाँगि कऽ 15,000 रुपैआ दऽ कऽ एल्बम केलहुँ। लेकिन देखियौ पाइ देलियै, लेकिन ओहू टाइममे गायक बननाइ बहुत टफ छलैए, कियाकि ऑटो ट्यून नहि छलैए। तकरा बाद अगर अहाँ सुरमे छियै, लाइव रिकॉर्डिंग होइ छलैए, टोटल म्यूजिशियन अहाँके सङ्गे साथमे चलल, एक बेर अगर अहाँ गड़बड़लियै तऽ फेर दोबारासँ पूरा, ओ अखनवला सुविधा नहि छलैए। एतऽ हम एलहुँ, हमर एकटा एल्बमो भेल, आओर ओहि टाइममे एकटा कैसेट भेनाइ बहुत पैघ बात छलै, रीलवला। हँ, तऽ कैसेटसँ पहिले हम कोनो विद्यापति मंच पर या कतहु जाइते नहि छलहुँ। हमर शुरुएसँ छलै जे हम जे किनको खुशामद कऽ कऽ कहबनि हमरा काज दिअ, हमरा गाबऽ दिअ, एहिसँ नीक हम मेहनत करब, दोसर एल्बम करब, तेसर एल्बम करब। लेकिन तैयो कतहु जे विद्यापति समारोह होइ छलै तऽ केओ कहि देलक जे आउ नहि, हम गबायब अहाँके, आ ओतऽ गेलहुँ तऽ ओ गायब भऽ गेल, ओ भेटे नहि रहल ओ आदमी। बैसल छी डायरी लऽ कऽ 2-2, 3-3 बजे तक, भोर तक, मौका नहि भेटै छलै। तऽ हमरा स्टेज पर मने आनऽवला केओ नहि छथि, हम खुद स्ट्रगल कऽ कऽ। पहिल स्टेज कतऽ केने रहियै? पहिल स्टेज केलहुँ जे गुरुजी संगे गाममे, अपना गाममे। नहि, ओ प्रोफेशनल स्टेज जहन अहाँ स्टेबल होबऽ लगलहुँ तऽ। तकरा बाद दिल्लीमे हम देखियौ, दिल्ली हमरा बहुत किछु देलकै। हम जखन मुम्बई जाइ छी तऽ मुम्बईमे आइके डेटमे तऽ भोजपुरीके पैघ पैघ स्टार, हिन्दियोके बहुत पैघ पैघ स्टार सब हमर मित्र छथि, तऽ ओ सब कहै छै तू ओतऽ किया नहि रहै छै? हम कहलियै नहि, हम ओतऽ नहि रहब, हमरा दिल्ली बहुत किछु देलकै और हमरामे टैलेंट हेतै तऽ बम्बई हमरा बजेतै। बहुत रास जेना हम जिंगल्स वगैरह गबैत रहै छी, जेना सोनालिका ट्रैक्टर्स या इंडियन ऑयल, भारत सरकारके बहुत रास मने संस्था सबके जे थीम सॉन्ग होइ छै हम गेलहुँ हँ, तऽ हम जाकऽ बम्बई जाकऽ गेलियै और फेर दिल्ली आबि जाइ छियै। तऽ दिल्ली हमरा बहुत किछु देलकै। फर्स्ट स्टेजके जहाँ तक बात छै, हम पहिल बेर गेल रही इंदिरा एनक्लेवमे, एकटा कार्यक्रम रहै। इहो बात हम पहिल बेर मिथिला चैप्टर पर बाजि रहल छी, आइ तक ककरो नहि कहने छलियै ऑन कैमरा। तऽ ओतऽ जोगाड़ लगेलहुँ, ऑडिशन भेलै, की गबै छी, ई तऽ नहि गायब, ओ तऽ नहि गायब। तऽ सबटा जखन सफल भऽ गेलहुँ तऽ कहलक ठीक छौ, आइ जब कहला जे एकटा गीत अहाँके भेटत मौका, लेकिन हमरा मौका नहि भेटल। अच्छा। भोर तक मौका नहि भेटल एकदम। आइ जे कलाकार सब हमरा सङ्गे गबै छथि तऽ ओतऽ की भेलै, हमर माँ सेहो गेल रहै, हमर कनिया सेहो गेल रहथिन देखऽ लए जे आइ तऽ विकासके गाबऽ देतै। आ माँ हमरा बड सपोर्ट करै छलै। पप्पाके ठीक छलनि, पप्पाके होइ छलनि जे देखियौ माय बाप हमेशा अहाँके हितेके सोचै छै, तऽ पप्पाके ई डर होइ छलनि जे ई एहि फील्डमे चलि गेलै, एकर भविष्य केहन हेतै, नहि हेतै, बुढ़ि तऽ नहि जायत कहूँ। आओर हुनकर चूँकि आब हमहूँ एकटा बेटाके बाप छियै तऽ हमहूँ बुझै छियै जे हुनकर बिल्कुल सही सोच। लेकिन माँ जे छलै ने, ओकरा हमरा ऊपर बहुत विश्वास छलै, तऽ ओहो गेल रहै। आब ओतऽ गेलाके बाद जखन हमरा मौका नहि भेटल तऽ हमरा बहुत मने आँखिमे नोर आबि गेल। आ ओतऽ जतेक कलाकार बैसल छलै ओ सब एखन देखैत हेथिन तऽ हुनका मोन पड़ि जेतनि ओ सीन। हुनका हम सबके चैलेंज केलियनि जे आइ अहाँ डेट नोट कऽ लिअ। हम किया तऽ आब हम अपन आधा मने 18 मने 20-22 सालके जखन हम रही तखनके बात कहै छी, तऽ हम एतेक समय जखन दऽ देलियै तऽ आब तऽ एकरा हम नहि छोड़ि सकै छी। आबऽवला हर स्टेज पर हम अहाँ सबके भेटब। तऽ दिल्लीके पहिल स्टेज जे हम ट्राई केने रही ओतऽ हमरा नहि भेटल रहै। तकरा बाद विकास नगरमे एकटा आर एन झाजी छलाह है, जे बहुत पैघ कार्यक्रम करै छलखिन। यानी ओहि जमानामे उदित नारायण जी, शत्रुघ्न सिन्हा जी, अखन तऽ ओतेक पैघ लेवलके कार्यक्रम नहि होइए दिल्लीमे, लेकिन ओहि टाइममे ओ बजबै छलखिन। तऽ ओहि मंच पर हमरा ओ पहिल बेर मौका देला और एकटा गीत छलै नैना कने मिला ले जुल्फी वाली रनिया, ई हम गेलियै और बहुत स्नेह भेटल हमरा। तकरा बाद तऽ दिल्लीमे हमरा एतेक कार्यक्रम भेटऽ लागल। कोन वर्ष के बात छै, कोन साल के? ई हेतै कते अहाँके 2000, देखियौ हमर एल्बम जहिया रिलीज भेल तकरा बाद हमरा बहुत दिन तक स्ट्रगल करऽ पड़ल। हालाँकि ओकरा किछुए दिन बाद 2 साल बाद ओहि टाइममे मोबाइल लॉन्च भेल रहै, तऽ कनिया करबै मोबाइल वाली हमर एकटा एल्बम एलै। आ ओहि टाइममे की रहै, जेना कने अपने सब व्यू देखै छियै ने, मिलियन व्यू अतेक व्यू पर हिट भेलै, तऽ ओहि टाइममे अगर अहाँके 5000 कैसेट बिका गेल तऽ अहाँके एकटा हिट कलाकारमे नाम आबै छलै। तऽ कनिया करबै मोबाइल वाली हमर 5000 से ऊपर बिका गेल रहै। और ओहि टाइममे डीजे नहि रहै और साउंड सिस्टम पर मैथिली गीत नहि बजै, कोनो गीत नहि बजै, लोक अपन कैसेटेमे घरेमे सुनै छलखिन। तऽ 5000 हमर ओहि टाइममे बिका गेल रहै। तऽ हम मने आब लोकके नजरमे आबि गेलहुँ जे विकास झा एकटा कलाकार छै जकर नीक आवाज छै, नीक गबै छै। तऽ मने कहऽके मतलब जे ओकरा बादो हमरा स्टेजके लेल लगभग लगभग 8-9 साल स्ट्रगल करऽ पड़ल, 10 साल मानि लियौ तऽ आब जोड़ि सकै छी अहाँ 2010 के करीब के ई बात छै। 10 साल स्ट्रगल करऽ पड़ल हमरा। विकास जी, अहाँ एकटा चीज बेर बेर रिपीट केलहुँ हँ एखन एखन तक गपशपमे जे अहाँ पंडित कुंज बिहारी मिश्रके गुरुजी कहै छियनि। हँ, हमर प्रथम गुरु वएह छथि। अहाँ सम्मानो ओही हिसाबसँ प्रदर्शित करै छी हुनका प्रति। ई संस्कृति लगभग नहि जकाँ छै मैथिलीमे। तऽ अहाँके ई जे हुनका प्रति ई डेडिकेशन, डेडिकेशन एकरा कहल जाय जे गुरु शिष्यके जे एकटा मने सम्मान छनि, ई जे स्थिति हटि रहलै तऽ केना देखै छियै एकरा आन कलाकार सभक सन्दर्भमे? देखियौ अखन की भऽ गेलैए भाय, अखन गीत गेनाइ बहुत आसान भऽ गेलैए। और अखन अहाँ नॉर्मल अगर चाहै छी हम एल्बममे गीत गाबी तऽ अहाँके सीख नहियो सीखब तैयो अहाँ खाली गाबि दियौ जाकऽ ओतऽ, खाली बाजि दियौ मैंने प्यार तुम्ही से किया है, ओकरा ओ पिच कऽ कऽ मैंने प्यार तुम्ही से किया है। लेकिन हमरा सबके टाइममे ई नहि छलै। और हम गबै तऽ ठीक ठाक छलहुँ हेँ बच्चेसँ, लेकिन हमरा एकटा चीज बुझल छलै जे शास्त्रीय सङ्गीत जे छै ओ बहुत जरूरी छै सिखनाइ। तऽ जखन हम गुरुजीके सम्पर्कमे एलियनि तऽ हम बहुत दिन तक हुनका सङ्गो रहै छलियनि, बड़ैया टोल मधुबनी सप्ताहके बगलमे छै, जगतपुर। हँ, तऽ ओतऽ जे मने ओ जे छोटे टाके गाँव छै, आर ओहि गाँवमे हम की कही, बकरियो जे बाजै छै ने ओ सुरेमे बाजै छै। तऽ हम ओहि गाँवमे जे रहलियै आओर देखियै जे माहौल, तऽ हम बहुत प्रभावित भेलहुँ। तऽ हमरा ओहि दिन हम सोचि लेने जे नहि, हमरा ई क्लासिकल जाबे नहि सीखब ता धरि हम नीक नहि गाबि सकै छी। अपना मोने तऽ नीक गाबि लेबै, हर आदमी गबै छै, लेकिन अगर अहाँके प्रोफेशनल बनऽके तऽ अहाँके सीखऽ पड़त। आ ओ अगर अहाँ केकरो सिखबै तऽ हुनकर सम्मान देबहे पड़त, और सम्मान नकली नहि होबाक चाही। दिलसँ जाबे सम्मान नहि देबै तऽ म्यूजिक ओ अहाँके दिलमे नहि उतरत। तऽ हमर सबके टाइममे हमसब चाहे जे गुरु रहला, हमर कुंज बिहारी जी रहला, तकरा बाद जखन दिल्ली एलहुँ तऽ पंडित शशिभाल मिश्रा जी छलखिन बनारस घरानाके, हुनका सिखलहुँ। आओर तकरा बाद हमरा आगाँ जतेक कलाकार आबैत गेलखिन ने, सब सब आब अहाँ तऽ बैसल छियै, अहूँसँ हम बहुत किछु सीख लेबै, तऽ सबसँ सिखलियै। आओर ओहि टाइममे जरूरी होइ छलै। लेकिन आइ काल्हिके जे हम देख रहल छी, आइयो काल्हि एहन बात नहि छै, सीखऽवला सब छथि, लेकिन मैक्सिमम जे कलाकार आबि रहल छथिन ओ सीखऽ नहि चाहै छथिन। विकास झा के घर छनि सिमरी भजपरौल, घर से खनी दिल्ली एला है, दिल्ली में की सब केला है से देखब एहि छोट सन ब्रेक के बाद। तुरंत घुरि के अबै छी, अपने लोकनि एहिठाम रही। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है मिथिला चैप्टर कार्यक्रम में फेस टू फेस। उजका अतिथि छथि विकास झा। विकास जी, एखन तक अहाँके परिचयमे हम कहलियै जे ई छथि विकास झा जी, लेकिन अपने बीजे सेहो लगबै छी। हाँ, वीजे। ई वीजे केना लागऽ लागल? देखियौ, हम जखन शुरू केने रही तऽ विकासे झा के नामसँ केने रही, और विकास झा बहुत मने रहबे नहि करै, केओ इंडस्ट्रीमे विकास झा नहि रहै। तकरा बाद फेर देखलियै बहुत रास विकास झा आबऽ लगलखिन, और सुरमे नहि गबै छलै ओसभ, बुझलियै? तऽ आब लोक बुझै छलै विकास झा मतलब विकासे झा। तऽ हम फेर सोशल मीडिया पर सेहो अपन वीजे लगा लेलहुँ। नहि, एक दूटा विकास झा छथि जे नीक गबै छथि, एकटा विकास छथि जे हरिनाथ जीके भतीजा छथिन, झा है, तऽ ओ नीक गबै छथि, हुनका बुरा नहि लागि जानि कहूँ। लेकिन आर बहुत रास विकास देखलियै हन जे ओसभ माशा अल्लाह रहै, तेँ हम अपन वीजे लगा लेलहुँ जे हम भाइ वीजे छी, फराक छी हम। हाँ, कनिक अलग छी हम। अहाँके यूट्यूब पर बहुत शुरुएसँ, जाहि टाइममे मैथिलीमे बहुत कम बल्कि नहिए जकाँ रहै, तहिएसँ अहाँ मैथिलीमे यूट्यूबमे ओपन केलहुँ, यूट्यूब पर सक्रिय रहलहुँ। ई आइडिया केना आयल? देखियौ, ई आइडिया एना आयल जे हम दिल्ली हमरा रहबाक मुख्य कारण ई अइ जे हम खाली मैथिलीएटा दिल्ली, मैथिलीए गीत गाबऽ लए दिल्लीमे नहि रहै छी। एतऽ चूँकि हमहूँ दिल्लीमे रहै छी, एतऽ जे छै एकटा जिंगल्स एकटा बहुत पैघ मार्केट छै, तऽ ओहि मार्केटमे हम सेहो अपन हाथ पैर पसारने छी, गाबैत रहै छी मैथिली, हिन्दी, हरियाणवी, राजस्थानी, यानी उत्तर भारतीय जतेक भाषा छै हम मैक्सिमम भाषामे गाबि लै छी, असमीज, बंगाली, नेपाली सबमे गाबि लै छी। तऽ ओहि दौरान देखलियै जे एकटा हमर मित्र छलाह है, ओ हमरा बजाके बहुत रास गीत गबाबऽ लगला, बहुत मने गीत गबाबऽ लगलै, आ पाइयो दिए गीतके। पहिले दोस्तियारीमे नहि दै छलै ओ, ठीक छै। हम कहलियै भाइ तू हमरा एतेक मने रोज गीत गबाबै छेँ, की करबही गीतके? तऽ कहलक एना एना यूट्यूबमे एकटा एलैए, मतलब दिल्लीमे गिनल चुनल लोक लगमे ओ कॉन्सेप्ट एलै। ओहिमे एकटा हमर ओ मित्र छलाह है, मित्रके हमरा सीनियर छलाह, लेकिन हम सीनियरके सेहो मित्र बना लै छियै, तऽ वएह हमरा आइडिया देलथि। तऽ ओहि टाइम अपन चैनल बना लेलियै, लेकिन किछु करियै नहि। लेकिन फेर जखन हमरा पता लागल जे नहि, एहिपर कऽ कऽ अहाँ पैसा सेहो कमा सकै छी, तऽ फेर हम अपन शोज वगैरह डालऽ लगलियै। तकरा बाद फेर जखन यूट्यूब चारू तरफ छा गेलै तऽ फेर एल्बम वगैरह, फेर एखन जे स्थितिमे छी से अहाँ देखे रहल छी। विकास झा विजय के बेर बेर लाइव आबऽ पड़ै छनि, एकटा हुनकर एकटा पुरान गीत गायल पर बेर बेर स्पष्टीकरण देबऽ पड़ै छनि, किया एना? नहि, देखियौ आब गीत के अंतर्कथा की छै सेहो कहि। देखियौ, आब हम जे छै सफाई देनाइ बंद कऽ देलियै। देखियौ, बहुत पुरान गीत छै, और असलमे की छै ने, हमरा जतबा चाहऽवला लोक छथि ओतबा हमरा पाछुओ बहुत लोक पड़ल रहै छथि, कियाकि हम किछु नया करैत रहै छियै, और नया करऽके वजहसँ जे मेन दर्शक छै ओतऽ हमर पहचान बनल छै। ई जे पाछा पड़ऽवला लोक ओ किछुए छथि। तऽ एहि गीतक कहानी अहाँ जानऽ चाहै छी तऽ हम ई कही अहाँके जे ई गीत केओ दोसर कलाकार गेने छलै। अच्छा। हाँ, आ चूँकि जाहि कम्पनीसँ ई गीत निकलल छै ओहि कम्पनी सङ्गे हमर अनुबन्ध छलै। पहिले की छलै, अगर अहाँ 5 साल तक के अनुबन्ध साइन नहि करबै तऽ अहाँ नहि गबायत कम्पनी। सादा पेपर पर साइन करा लै छलै। हमसब ओते बुझै नहि छलियै और मजबूरी छलै। आइ नहि यूट्यूब आबि गेलै तऽ पूरा मार्केट खुजि गेलै, आइ हमरा कोनो प्रोड्यूसरके जरूरत नहि, हम अपना लेल खुद कऽ रहल छी। हमर लगभग 2-2.5 लाख सब्सक्राइबर अइ, हम अपना लेल अपने कऽ कऽ अपने कमा सकै छी। पहिले हमसब मने मजदूर छलियै। तऽ अनुबन्ध हमरो सङ्गे भेलै, व्हाइट पेपर पर साइन हमहूँ केलियै। एहि बीचमे ओ गीत जे हम गेने छलियै ओ कोनो दोसर कलाकार पहिले गेने छलखिन हेँ, तऽ ओ कम्पनी हमरासँ गवा कऽ ओकरा रिलीज केलकै, आ संजोगसँ ओ नया नया वीडियो बननाइ शुरू भेल रहै ओहि टाइममे, वीडियोमे सेहो हमरा राखि देलक, आ ओ गाना भऽ गेलै हिट, यूट्यूब पर वायरल भऽ गेलै। तऽ ई बहुत पहिलेके बात छै। तऽ जे हमर आलोचक सब अखन आलोचना करै छथिन हुनका ओहि टाइम हमरा ऊपर FIR कऽ देबाक चाही, हमरा जेल पठा देबाक चाही। आर हम सच कही तऽ हमरा कखनो कखनो कहै जे हम ठीक केलहुँ गीत गाबि, ओ गाबि कऽ हम कमसँ कम मने पब्लिकके जँचलियै तऽ पब्लिक की चाहै छै। ओ गीतके देखियौ कतेक व्यू छै। हम लाइफमे एकेटा गीत गेने छी, अश्लील गीत छै, हम मानै छियै, और तकरा बाद हम घुरि कऽ फेर कहियो अश्लील गीत, चूँकि मजबूर रही, अगर हम नहि गबितियै तऽ हमरा पर केस कऽ दैते, हम कतऽसँ ओकरा 5 लाख रुपया दैतियै? ई तऽ बुझऽवला नहि छै। जे आलोचना हमर करै छथिन हुनका कमसँ कम 100 बेर हम पैर दाढ़ी पकड़ि कऽ, भाइ हमरा संगे एना एना भेल छलै, तोरा गाना उड़बाबक छौ तऽ जो चल, हमहूँ चलै छियौ, कम्पनीमे चलै छियै, जाकऽ ओतऽ कहीं ओकरा हटबऽ लए। तऽ से नहि करता, हुनका एकेटा छनि। आब विकास झा के अच्छा मीत हमर जन्म जन्म के रिलीज भऽ रहल छै, चलो ई शुरू करू, एकरा बदनाम करै लए। अच्छा, मीत हमर जन्म जन्म के अहाँके पहिल सिनेमा रहै? हमर पहिल फिल्म। ओकर की कथा है, केना सिनेमा दिस मुड़लहुँ? देखियौ, एकटा मैथिलीमे अहाँसँ पहिले वा अहाँके बादो ई बहुत बिरले छै, बहुत कम छै, असलमे नगण्य जकाँ छै जे जे कलाकार छथि, माने जे गायक छथि से हीरोमे जाय। से हमरा लगैए जे ई ट्रेंड अहीँके शुरू कयल अइ मैथिलीमे। जेना एकटा गायकके फिल्ममे हीरो बनैके ई जे यात्रा अइ, कथा अइ, ई केहन अइ? देखियौ, हँ, ई अहाँ कहि सकै छी जे एकटा गायक सँ हीरो अभिनेता बननाइ, अहाँ ठीक कहि रहल छी। लेकिन हम अभिनेता तऽ बच्चेसँ छलियै, हमरा तऽ हीरो शुरुएसँ बनक छलैए। एहि बीचमे की भेलै, भोजपुरी इंडस्ट्री जबरदस्त तरीकासँ एकदम हाईलाइटेड भेलै। हमरा संगे जे गबै छला है, चाहे ओ पवन सिंह होय, चाहे खेसारी लाल यादव होय, एकरा सबके देखिए जे दंदना रहल छै, आओर हमसब टैलेंटेड रहितो, मुँहो कान भगवती नीक देने छथि, एक्टिंगो ठीक कऽ सकै छी, लेकिन प्रोड्यूसरके बहुत कमी छलै आओर गिनल चुनल फिल्म बनै छलै। तऽ हमरा मोनमे छलै जे हम किया नहि कऽ सकै छी। संजोगसँ हमर एकटा मित्र छै, मित्र छथि संतोष राणा, ओ बहुत नीक कैमरामैन सेहो छथि, एडिटर सेहो छथि। तऽ ओकरा हम कहलियै, रे भाई देखिए, एना एना बात छौ, हमरो हीरो बनक छौ, हमरा अन्दर टैलेंट छै, मौका नहि भेट रहल अइ। तऽ एहि बीचमे एकटा निर्माता छथिन मुंदराज सिंह नागर, तऽ एज ए म्यूजिक डायरेक्टर हम हुनकर 3-4 टा फिल्म केने छलियै, जाहिमे लव इंटेंशन छै आओर हैपनिंग इन मेट्रो सिटी। ओ छोट छोट फिल्म बनबै छलखिन हिंदी, आ ओकर हम म्यूजिक बनबै छलियै। ओतऽसँ ट्रैक तैयार केलहुँ, फेर मुम्बई गेलहुँ, ओतऽ कलाकार सबसँ गबेलहुँ, अपनो गेलहुँ। तऽ हुनका पता चललै, चूँकि भोजपुरी फिल्मके दौर आबि गेल छलै, जे मैथिली, हम जखन हुनकासँ गप सप छलै तऽ मिथिला मैथिली पर अपन जनसंख्या हमर एते की, मार्केटिंग तऽ करऽ पड़ै छै। आ मिथिलाके लोक अगर पैसा नहि लगेतै तऽ केओ ने केओ तऽ लगेतै, तखन तकरा बाद ने हीरो बनबै। हमरा लग पाइ एते छै नहि। तऽ हुनका लग चर्चा केने रहियै, तऽ ओ हमरा सोशल मीडिया पर सर्च केलकै तऽ देखलकै जे ई लड़का पॉपुलर छै। तो हमरा एकटा ऑफर दिलथि जे विकास देखो, मेरे पास उतना पैसा तो है नहीं, तो अगर तुम ये करना चाहो तो कर सकते हो, करो मैथिली के लिए। तऽ फेर हम संतोष राणा के फोन केलियै, भाई नाना। कहलकै, अरे विकास भाई, जे बजट छै, हमरा डायरेक्टर बनऽ के, अहाँके हीरो बनऽ के, फिल्म बनेबै। ठीक छै। हमसब हुनको नागर जी के आइ अहाँके प्लेटफॉर्म के माध्यमसँ आभार व्यक्त करै छियनि जे ओ पहिल बेर हमरा चांस देलनि आओर हमसब फिल्म बनेलियै। सब किछु ठीक भेलै, लेकिन चूँकि मार्केटिंग लए हमरा सबके एते पैसा नहि छलै, हॉल ओतेक छलै नहि, तऽ ओतेक फिल्म नहि चलि पेलै। लेकिन अखन सोशल मीडिया पर फेर धऽ लेलकै, यूट्यूब पर अखन खूब लोक एकरा देख रहल छै। दोसर फिल्म अभी लव you दुल्हिन, से तऽ लोक चललै। हँ, लव you दुल्हिन चललै। केना ई फिल्म में केना एलियै? लव you दुल्हिन में असल में हम पहिले एज ए गायक, मने गायक के रूप में मुंबई हमरा बजायल गेल छलै। लेकिन ओतऽ ओ सब जखन देखलखिन जे एकर ठीक ठाक नाम छै। देखियौ, रीजनल मने कोनो जे क्षेत्रीय भाषाके कतहु जे फिल्म बनै छै तऽ अहाँ मैक्सिमम जगह देखबै जे ओ पॉपुलर लोकके तकै छै। चाहे भोजपुरी होय, अहाँ पंजाबी इंडस्ट्रीमे देखियौ, ओतौ जे लीड कऽ रहल छै ओ सिंगर छै। उड़ीसामे देखियौ, एसनीजमे देखियौ, मैक्सिमम जे छै जे रीजनलमे, तऽ हुनको सबके लगलनि जे ई पॉपुलर छै आओर तऽ एकरा लऽ कऽ करबाक चाही। आओर हमर जे ख्याति छलै, हमर जे पॉपुलरिटी छलै, ओकर फायदा लव you दुल्हिनके भेटलै। विकास जी, मैथिलीमे बहुत कम एना भेल है जे कोनो सिंगर अपन गीतके शूटिंग करै लए कोनो ठाम जाइत होथि, कतहु जाइत होथि। अहाँ जाइत रहै छी। हालोमे अहाँके एकटा आसाम दिस अहाँ रही फिल्म। सिक्किम, गैंगटॉक गेल, गैंगटॉक गेल रही। एहि दिस केना प्रवृत्त भेलियै अपने? देखियौ, अब होबऽ पड़तै। असलमे अहाँ मैथिली एल्बम, मैथिली गीत संगीत के क्षेत्रमे छै, किछुए लोक छथि, जाहिमे एकटा प्रवेश मल्लिक भाई छथि, ठीक कऽ रहल छथि। अखन एकटा प्रिया मल्लिक एली है, ओहो ठीक ठाक कऽ रहल छथिन। तऽ हुनकर सबके जे छै ने, ओ सब चूँकि मुम्बईमे रहै छथिन, मुम्बईमे रहि कऽ ओ सब काज करै छथिन, तऽ हुनकर जान पहचान या भऽ सकै हुनका लगमे प्रोड्यूसर सब, हमरा सब लगमे नहि छै, हमरा अपने करऽ पड़ैए। लेकिन जएह संसाधन छै, हम ओहिमे कोशिश हमर रहैए। चूँकि हम दिल्ली रहै छियै, हमरा अलग अलग क्षेत्रके कलाकार भेटै छै, तऽ ओकरा सबके आब देखियौ, अहाँके उदाहरण लए कही हम गढ़वाली। गढ़वाली हमरा सबके सामने शुरू भेल छै। बहुत ओकर सबके लो बजटके काज होइ छलै। लेकिन आइके डेटमे गढ़वाली देखियौ अहाँ जे कतऽ पहुँच गेलै। ओसब कनि मने फिल्मांकन पर ध्यान देलकै, कनि म्यूजिक, आधुनिक म्यूजिक बनेलकै, पाइ खर्चा केलकै। मेन छै एकटा कहावत है, सब नचाबत नोट गोसाई, तऽ ओ सब पाइ खर्चा केलकै तऽ क्वालिटी एलै। हरियाणवी देखियौ, हरियाणवीके हमसब देखने छियै जे ओसब मटकामे रबड़ बान्हि कऽ बजा बजा कऽ रागिनी सिर्फ ओकर सबके छलै। आओर आइके डेटमे देखियौ पहिल जे हिट भेलैए ओ हमर मित्रे ओ दहिया छै, वीर दहिया, जेकर आँख्या कायो काजल। तऽ हम हिनका सबके सम्पर्कमे रहलहुँ, तऽ हमसब देखलियै ई सब की करै छै जे एकर सबके एतेक आगाँ बढ़ि गेलै। तऽ ओसब वएह लोकेशन पर ध्यान देलक, कनि म्यूजिक नीक केलक, नीक अरेंजर रखलक। तऽ बस ओकरे सबसँ प्रभावित भऽ कऽ हमहूँ कोशिश करैत रहलहुँ, तऽ आइमे हमरा सफलतो भेटल। विकास जी, किछुए दिन पहिले हमसब एकटा इंटरव्यू करैत रही मैथिलीके एकटा अभिनेताक। ओ अपना वक्तव्यमे कहलनि जे मैथिलीके जे दर्शक छै, मैथिलीमे जे पब्लिक छै, ओ गायकके बेसी मान दै छै, अभिनेताके कम मान दै छै। अहाँ गायक सेहो छी, अभिनेता सेहो छी, की लगैया? देखियौ, गायक जतेक गायक छै, जे पॉपुलर गायक छै, मेन स्ट्रीममे जतेक गायक छै, हुनका सबके मान देबऽके हमरा तऽ एकेटा कारण बुझाइ जे ओसब रेगुलर आम पब्लिकसँ जुड़ल रहै छथिन। जेना एज ए गायक आब अखन कार्यक्रम करऽ जे हम निकलबै तऽ रेगुलर 6-7 दिन हमर कंटिन्यू कार्यक्रम छै। तऽ आइ एहि गाममे, काल्हि ओहि गाममे, परसू ओहि गाममे। तऽ आब बुझियौ एक सालमे हम कतेक कार्यक्रम करैत हेबै, कतेक लोकसँ जुड़ै छियै। तऽ ओ तऽ छैहे जे जतेक लोकसँ जे जुड़तै ओकरा ओतेक लोक पसन्द करतै। विकास जी, अहाँके एहि सवालमे एकटा आओर हम अपन आओर सवाल जोड़ी एहि जवाबमे। जखन कोनो बेर विपैत अबै छै, जेना हालेमे कोरोना गुजरल है, ताहिमे लेखक जे छथि मैथिलीके ओ अपन योगदान केलनि अपना स्तरसँ, आओर जे इंडस्ट्रियलिस्ट सब छथि ई सब केलनि, व्यवसाय वर्गक लोक सब केलनि, जे बहरिया मैथिल सब छथि जे भारतसँ बाहर रहै छथि से सब केलनि। मैथिलीके कलाकार, ई मंचीय जे कलाकार छथि से ओहि समयमे जहन कि भरि साल या पूरा जीवन ई सब मैथिलीके मतलब मैथिलीसँ हिनकर सभक घर चलै छनि, व्यवसाय छनि मैथिलीमे, लेकिन हिनकर सभक कोनो तेहन ठोस काज नहि भेलनि। की लगैया एकर कारण? की लगैया जे ई जे हिनकर सामाजिक सरोकार छनि सएह नहि तऽ ई कारण छै? देखियौ, हम दोसरके तऽ नहि कहब, जहाँ तक हमर बात छै, हम सोशल वर्क ओहुना करैत रहै छी, लेकिन हमर की आदत अइ जे अगर अहाँ ककरो लग केलियै तऽ ओकर फोटो घीच कऽ अहाँ एक बेर हम रोशन ओ चमकी बीमारी जायल रहै तऽ ओहिमे हम 11,000 रुपया भेजने रहियै, तऽ ओ डालि देने रहथिन ओसब, हमरा बहुत खराब लागल। अगर अहाँ ककरो आइ लॉकडाउनके बात करि रहल छी, MSU से जुड़ल छथि हमर मित्र, नाम नहि लेबनि अखन, चूँकि अगर हम ककरो फोटो नहि डालबै तऽ नाम नहि लऽ सकै छियै। हुनकर अक्सर हमरा फोन अबै छलै जे भाईजी आइ एतऽ जरूरत छै, ई फलना परिवारके जरूरत छै, तऽ हमरा से जे होइ छलै हम हेल्प केलियै। लेकिन हमर एकटा उसूल अइ जिन्दगीके जे हम अगर ककरो हेल्प केलियै तऽ ओ हम सबके देखेबै नहि। आर लोक करै छथि कि नहि करै छथि, लेकिन हम एतेक बुझै छियै जकरा लए हम केलियै ओ तऽ जरूर बुझैत हेतै। जरूर तऽ बुझैत हेतै। हम करैत रहै छी, अक्सर हम करैत रहै छी, चाहे ओ कोनो नव कलाकार आबै ओकरा मौका देबाक छै, ओकरा अगर पाइ कम छै तऽ अपन पाइ लगा कऽ ओकरा हम मौका दऽ दै छियै, बादमे हमरा गारि पड़ैए, से हमरा संगे होइए। बहुत रास कलाकारके स्टेज पर अगर नहि मौका भेट रहल छै तऽ बहुत रास एहन उदाहरण छै। चूँकि अहाँ ओतऽ उपस्थित नहि छियै, ओकर वीडियो नहि छै, तहन के कनि विश्वास करैमे दिक्कत हैत, लेकिन जे देखने छै जकरा संगे भेल छै, बहुत रास एहन मंच छै जे अपन समय छोड़ि कऽ हम नव कलाकारके दऽ दै छियै। आयोजक कहै छै नहि नहि नवकाके मौका नहि भेटतै, केना दऽ देबै विकास जी, बुझि नहि रहल छी अहाँ। हम तऽ सबटा बुझि रहल छी कि कोइ दौरसँ हम गुजरल छियै। हम ओकरा चुपचाप आँखि मारि कऽ बजबै छियै, अपना संगे गबाबै छियै, ओकरा मौका दियाबै छियै, बादमे गारि पड़ै छै, कोनो बात नहि, ओ हुनकर काज छै। तऽ हम अक्सर जे छै अहाँ जे कहलियै, हम अपना स्तरसँ सामाजिक काज करैत रहै छी। आ अगर ककरो बेटीके विवाह छै तऽ हम अपना परिवारमे या हमर जतेक बुझऽवला छै तऽ एकटा हम रखने छी जे हम कन्यादानके रूपमे 5,000 रुपैआ ई हम दैत रहै छी, हम करैत रहै छी। दोसर करै छथि कि सबके करबाक चाही। अगर ओहि मैथिलीसँ अहाँ कमाइ छियै, खाइ छियै, आ मैथिली हमरा बहुत किछु देलकै, आइ जे अइ हमरा लगमे मैथिलीके वजहसँ। लेकिन की छै ने, आब सोशल मीडिया एतेक हावी भऽ गेलैए आ मैथिली कलाकार एतेक कहाँ कमाइ छै यौ। आब अहाँ जे सोचबै जे सलमान खान जकाँ कमाइ छियै, खेसारी लाल पवन सिंह जकाँ, हमसब नहि कमाइ छियै। अहाँके आ देखियौ कार्यक्रमक जे बुकिंग होइ छै की होइ छै अहाँ पता करबै, ओतेक नहि होइ छै, लेकिन ओहू कमाइमे सँ चूँकि अहाँ मैथिलीसँ कमा रहल छियै, करबाक चाही। अहाँ साहित्यिक गीत सब सेहो गबैत रहै छी, जेना बहुत तन्नुक बहुत छिछलाह अहाँके गायले, एहन बहुत अहाँके कोशिश अइ जे नीक गीत सब आबी। जखन अहाँ जनताके सुनबै छियै गीत तऽ हमरा एना लगैया जे साहित्यिक गीत सबके व्यूअर बहुत कम होइत हैत या मंच पर कम गबैत हैत, तऽ तखन एकटा स्टार आदमी ई काज किया करै छै? देखियौ भाय, किछु गीत होइ छै जनताके लेल और किछु गीत होइ छै अपना आत्माके लेल। तऽ जे गीतक अहाँ चर्चा केलहुँ, एहन बहुत रास गीत गीत गेलियै तऽ कोन जुलुम केलियै, बहुत तन्नुक बहुत छिछला, बिलेम जो गुजरिया, बहुत रास गीत हम ई अपना लेल गेने छी। और एहन बात नहि छै जे साहित्य गीतके श्रोता नहि छथिन। जखन ई गीत पहुँचै छै लोक लग आ जिनका नीक लागै छनि, हमरा रिस्पॉन्स भेटैए, बहुत रास फोन आयल। अहीँके अक्षयानंद जी के पहिल कॉल हमरा आयल छलै जे विकास भाई बहुत नीक गीत है, बहुत साहित्यसँ जुड़ल लोक सब तारीफ केला, मनीष झा बौआ भाई हुनको। अहाँ एखन कहलहुँ जे एकटा गीत होइ छै जे आत्मासँ जुड़ल रहै छै एकटा दर्शकसँ, तऽ की दर्शकके जे गीत सुनबै छै से आत्मासँ जुड़ल नहि रहैया? ओहो रहै छै, लेकिन बहुत बेर भाई की होइ छै ने जे मजबूर भऽ जाइ छै कलाकार, मार्केटमे सर्वाइव करऽ लए अहाँके ओहि तरहक गीत गाबऽ पड़ैया जे आब जेना जे विवादित गीत छै हमर, हमरा जतेक लोक चिन्है छथि तऽ हम कखनो अब आइके डेटमे तऽ एकदम सबल भऽ गेल छी, अखन हम हमरा ऊपर कोनो प्रेशर नहि छै, लेकिन ओहू टाइममे अगर हमरा रहिते जे अगर हमरा ई गीत गाबऽसँ नुकसान नहि हैत तऽ हम छोड़ि दैतियै, लेकिन हमरा मजबूरी गाममे गाबऽ पड़लै। विकास जी, मैथिलीमे अहाँसँ पहिलैयो आ अहाँके बादो बहुत रास कलाकार सब एला जे बहुत सुन्दर गबैत रहथिन, बहुत नीक आवाज रहनि, पब्लिको बड्ड मानि देलकनि हुनका, मुदा ओ ठाढ़ नहि रहि सकला बहुत दिन तक, की कारण लगैया एकर? देखियौ, सबसँ पहिले की छै, अहाँके अपना आपके अपडेट करऽ पड़त। ओ अपडेट अगर अहाँ नहि करबै, ऑफ कैमरा तऽ अपनेसँ बहुत बात केलियै, ओ बात ऑन कैमरा नहि कऽ सकै छी, लेकिन सबसँ पैघ बात पैघ बात छै जे अहाँके समयके अनुसार अपना आपके अपडेट करऽ पड़त। ओ चाहे गीत संगीतमे होइ या अहाँके रहन सहनमे होइ, अहाँके कपड़ा लत्तामे होइ, अहाँके स्टाइलमे होइ, ओ नहि करबै तऽ अहाँ फेर ओतहि के ओतहि रहि जायब। चरित्र कतेक जरूरी बुझाइया संगीत? बहुत जरूरी छै, बहुत जरूरी छै अहाँके अपन। और मैथिली जे एहिसँ बहुत बचल अइ, हम अपना आपके कखनो कखनो सौभाग्यशाली बुझै छी जे हम मैथिली इंडस्ट्रीके कलाकार छी। आन इंडस्ट्रीमे बहुत गन्दगी छै, लेकिन मैथिली एखनो बचल छै। अतः एखनो जे हमर सबके फीमेल आर्टिस्ट होइ छथि, हमरा सङ्गे जतेक काज करै छथि, हुनकर हम बहुत ध्यान राखै छियनि। और आनो ठमन देखै छियै महिला कलाकारके बहुत प्रतिष्ठाके सङ्ग राखल जाइ छै, स्टेजो पर कोनो अभद्रता नहि होइ छै, तऽ मैथिली एखन बचल अइ। विकास झा जी से एखन गपशप कर रहल छी। ब्रेक के बाद तुरंत घुरि कऽ अबै छी, ता धरि बीच में जँ एहि चैनल के सब्सक्राइब अपने नहि केने छी तऽ सब्सक्राइब करी। ई चैनल है मिथिला चैप्टर, कार्यक्रम के नाम है फेस टू फेस। ब्रेक के बाद पुनः अपना सबके स्वागत है मिथिला चैप्टर के फेस टू फेस कार्यक्रम में। अजुका अतिथि छथि विकास झा, मैथिली के प्रसिद्ध गायक हीरो। हिनका से एखन गपशप कर रहल छी। विकास जी, जतेक अहाँके लोक प्रशंसक अइ, लगभग तहिए मात्रा में अहाँके जे कलीग सब छथि, माने गीत संगीत के जे कलीग सब छथि, से अति प्रसन्न छथि अहाँसँ, एकर की कारण लगैया? देखियौ, अहाँके अति प्रसन्नके मतलब हम बुझि गेलहुँ। तऽ जे अति प्रसन्न छथि हुनका हम मोजरे नहि करै छियनि, हम ध्याने नहि दै छी। हमरा जे हमर जे खाँटी श्रोता छथि ने, जिनकासँ हमर गुजर बसर चलैए, जिनका वजहसँ हमर अस्तित्व अइ, हम 24 घंटा हुनके लेल सोचै छी जे हुनका लेल की नीकसँ नीक करी। हँ, आलोचकके स्वागत छनि, जे हमर आलोचना करै छथि हुनकर हम स्वागत करै छियनि, कियाकि आलोचना सेहो बहुत जरूरी छै। लेकिन अहाँ कतहु ने कतहु अहाँके कहऽके मतलब ई अइ जे लोक हमरासँ जरै छथि, हम जरऽवलाके मौजूद, हुनका जरऽ दियौ, हुनकर काज छनि जरनाइ, हमर काजे काज केनाइ। विकास जी एते मेहनत करै छथि, एते अहाँ सबठाम मैथिलीके प्रति एते काज करै छी, कोनो ठेकनगर अवार्ड अहाँ लगमे नहि अइ? भाइ, अहाँ ठेकनगर अवार्डके बात केलियै तऽ ठेकनगर अवार्ड मैथिलीमे छैहे नहि। गीत संगीत, गीत संगीत, हाँ, गीत संगीत के बात कर रहल छी। देखियौ ने, गीत संगीत या फिल्म से जुड़ल लोकके लेल कोनो अवार्ड हमरा ख्यालसँ तऽ नहि छै हमरा नजरमे। तऽ जहिया हुन अवार्ड एतै आर हम ओहि जोगरक भऽ जायब, निश्चित रूपसँ हमरा भेटबाक चाही, मेहनत तऽ हम करै छी। विकास जी, अहाँ 20 सालसँ काज करै छी, 3टा मैथिली सिनेमा, 1टा भोजपुरी और कतेको गीत, कतेको एल्बममे काज केने छी। मैथिली फिल्मके जे उम्र छै ओ लगभग 60 सालके उम्र छै एखन। कन्यादान वा ममता गावे गीतसँ जे शुरू करी तऽ एखन तकमे लगभग 60 साल होइ छै। 60 सालमे अपना एहिठाम 60 गो स्टार नहि छै, 60टा निर्देशक नहि छै, 60टा इवन लोकेशन नहि छै अपना ओतऽ जते सिनेमाके शूट करी मिथिलामे। फिल्मके एहन हाल 60 सालमे बदहाल जकाँ छै, तकर की कारण लगैया? देखियौ, स्टार तऽ रहितै, स्टार हमर जे अनुभव अइ, चूँकि हम 3टा फिल्म केलहुँ हेँ, स्टार बनहे नहि देल जाइ छै। जखन हम लव यू दुल्हन फिल्म केने रही, थोड़ा बड्ड उम्मीद छलै, चूँकि मिथिला चैप्टर हमरा एकटा मने जेना अहाँके ठेकनगर अवार्ड नहि छै, तहिना कोनो इंटरव्यू देबयवला सेहो ठेकनगर जगह नहि छै। तऽ हमरा बुझाइ मिथिला चैप्टर एकटा ठेकनगर जगह हमरा अइ देलकै, जतऽ हम खुलि कऽ बाजि सकी। और इंटरव्यू लेबयवला तऽ बहुत लोक छै, केओ मोबाइल लऽ कऽ आबि गेल, लेकिन हमरा ओ जहिना हम फिल्मके या एल्बमके देखै छी तहिना हमर जखन अक्षय भाईके फोन एलनि और मिथिला चैप्टर कहला, तऽ एकटा अक्षय भाईसँ हमरा बहुत नीक सम्बन्ध, किछुए लोक एहन छथि, आब अहूँ छी, लेकिन किछुए लोक एहन छथि मैथिलीमे, जेना अक्षय भाई भेला, मनीष झा बौआ भाई, हिनकर सबके बातके हम मने वैल्यू करै छी, हाँ मानै छियनि, चूँकि सब मानऽ लायक लोक छथि। तऽ तहिना मिथिला चैप्टर पर हमरा ई मौका भेटल तऽ हम कहै छी स्टार बनहे नहि देल जाइ छै। लव यू दुल्हन फिल्म जखन हम करैत रहियै, हमर बहुत बहुत नाम भेलै फिल्मसँ, लेकिन एकटा ग्रुप हमरा एना पाछा पड़ि गेलै जे नहि बाप रे, ई अगर फिल्ममे आबि गेलै, एकर नाम भऽ गेलै अगर, तऽ अहाँ देखैत हेबै जखन फिल्मके सँ सम्बन्धित कोनो न्यूज अबै छलै, हमरा देखियौ आब ई हम जे बयान दऽ रहल छी एकरा बाद हमर बहुत दुश्मन भऽ सकै छै, लेकिन हम की छै ने, हम सत्यके कखनो नहि छोड़लियै। अपना कैरियरमे आइ तक जे हम टिकल छी 18 19 साल 20 सालसँ, ओकर रीजन इएह छै जे हम ईमानदारी आओर सत्यके कहियो नहि छोड़लियै। हमरा जतऽ बजबाक छै हम बाजि दै छियै। तऽ एकटा बहुत एकटा गुटे हमरा पाछा पड़ि गेलै, पर ई तऽ अगर ई लव यू दुल्हन एकर PVR पर 9टा शो चलि गेलै, हिट भऽ गेलै। जखन हम शो टूटै छलै भाइ, हम जाइ छलियै तऽ लोक हमरा नोचै छलैए, ओ हुनका सबके बर्दाश्त नहि भेलै। तऽ फिल्मसँ सम्बन्धित कतहु न्यूजमे देखैत हेबै अहाँ, अखबारमे जो आबै छलै तऽ ओहिमे हमर नाम नहि, ABP news पर एलै तऽ ओहिमे हमर नाम नहि। अरे भाइ, जे अभिनय कऽ रहल छै, जे अभिनेता छै, ओकर तऽ नाम एबाक चाही ने। तऽ बहुत कोशिश भेलै, लेकिन फिल्म बनऽसँ पहिले हो, फिल्म बनऽसँ पहिले जे पब्लिसिटीके लेल किछु कयल जाइ छलै, तऽ अहाँ देखैत हेबै सोशल मीडिया पर कतहु हमर नाम पाछुए रहै छलै, निर्माता, निर्देशक, अदर लैंग्वेजके एकटा जे हीरो छलैए मुख्य भूमिकामे, हुनकर नाम, हमर नाम पाछे, कियाकि मैथिल छलियै। आ विकास झाके फिल्म चलि जेतै, विकास झा कहूँ नेता नहि बनि जाय, विकास झा कहूँ ई नहि बनि जाय, तऽ कतहु ने कतहु हमही यहाँ बनहे नहि देलियै। हमरा संगे तऽ खास कऽ इएह भेल। विकास जी, एतऽ तऽ 12-12टा फिल्म मैथिली करैवलाके स्टारडम नहि छनि, तऽ 3टा सिनेमामे अहाँके स्टारडम नहि अइ, केना देखै छियै दुनू कॉम्बिनेशनके? देखियौ, मेन की होइ छै, फिल्म बनऽके बाद जे छै ने, जेकरा लेल फिल्म बनै छै ओतऽ तक नहि पहुँच पबै छै। अगर फिल्म पहुँच गेलै और अगर अहाँ नीक काज, जेना लव यू दुल्हन बहुत नीक फिल्म छलै, मैथिली बहुत नीक फिल्म छलै, तऽ मैथिली तऽ एखन ओतेक नीक स्तर पर रिलीज नहि भऽ पेलैए, निर्माता लागल छथि। लव यू दुल्हन रिलीज भेलै और हम एहिके ताकमे छलहुँ जे एखन तऽ अहाँ सब हमरा दबा देबै, जहिया रिलीज हेतै, काज तऽ हमही केने छियै, हीरो तऽ हमही छियै। और संजोगसँ हमर किस्मत साथ देलक, जखन लव यू दुल्हन अहाँके G5 पर रिलीज भेलै होली वाला दिन प्राइम टाइममे, तऽ ओकरा 3.5 करोड़ लोक देखलकै। और हमर सोशल मीडिया, हमर व्हाट्सएप, मने हमर आईफोन छै, आईफोन बहुत मुश्किलसँ हैंग होइ छै, एतेक वीडियो एहिपर एलै, लोक देख देख कऽ हमरा व्हाट्सएप पर भेजलखिन जे हमर फोन हैंग भऽ गेलै। आओर लोक बुझि नहि विकास झा फिल्मके हीरो छलै। ओहिसँ पहिले नहि नहि विकास थोड़े छै, एहिमे तऽ ओ फल्लाँ छै, ओ चिल्लाँ छै, विकास तऽ अहिना छै। तऽ हम चुप भऽ जाइ छलहुँ, भाइ काज तऽ हम बहुत मेहनत केने रहियै भाइ, एहिमे बहुत रास बात छै जे बाजल जा सकै छै, लेकिन हम नहि बाजब कियाकि हम दुश्मनी नहि लऽ सकै छी। लेकिन अहाँ कहै छी जे हम दुश्मनी नहि लऽ सकै छी, लेकिन अहाँ बहुत बेबाक बजै छी। बाजऽ पड़तै, अगर बजबै नहि तऽ फेर देखियौ नवका जे जेनरेशन छै ने ओ जबरदस्त छै। मिथिलाके जे नवका जेनरेशन छै ओकरा ई सब बुझबऽ पड़तै जे एना होइ छै, विकास झा सङ्गे हुना होइ छै। हमरा कोनो माध्यमे नहि भेटै छलै जतऽ हम बाजी, नहि कोनो पत्रकार एहन भेटला। आब अहाँके कही भाइ, हमरा पहिले लोकके हमरे टांग, लोक जे केओ कहै छलै जे टांग घीचै छै, टांग घीचै छै, हम कहै छै नहि टांग किया घीचै छै, अंगद जकाँ टांग बनो, ई ओ बनो। लेकिन जखन हमरा सङ्गे भेलै ने तऽ सहीमे टांग घीचल जाइ छै मैथिलीमे, आ ओकर जीता जागता उदाहरण छै। हम एकर बहुत विरोधी छलियै। अहीँके चैनलसँ जुड़ल पत्रकार छथि अभी भाइ, हुनको कए बेर इंटरव्यू देलियनि तऽ एहि बात पर चर्चा चलै, तऽ हमहूँ कहै छलियै नहि नहि अंगद जकाँ टांग बनाउ ने इहो, लेकिन नहि कतबो अंगद जकाँ टांग बनेबै अगर सब मिल कऽ घीचऽ लागत, अंगद के तऽ एके गोटा नहि उठबै छलै, आ मानि लिअ पूरा लंका मिल कऽ उठेतै तहन तऽ उखड़ि उठि जेतै ने। तऽ तक कि जे पूरा लंका मिल कऽ अहाँके टांग खींचऽ लागत। लंका मीन्स एकटा जे ग्रुप छै, ग्रुप ऑफ पीपल, एकटा जे ग्रुप छै। तऽ हमरा सङ्गे भेलै, लेकिन हमरा इएह छलै जे हमरा विश्वास छलै जे हम एहिमे काज केने छी, नीक काज केने छी और हीरो हम बुझा रहल छी। जखन ओ फाइट सीन करै छलियै, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, ओ गाना रिलीज होबऽ से पहिले गाना के हम तीन केना रहै ओ गीत? चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी। एहि गीत के हिट होबऽ से 3 साल पहिले हम स्टेज पर गाबि गाबि के हिट भेलियै। नहि एकर ऑडियो मन करबेलियै, नहि एकर ऑडियो आयल छलै, नहि वीडियो आयल छलै, सिर्फ हम गाबि गाबि कऽ हिट करबेलियै। तऽ हमरा विश्वास छलै जखन एकर फिल्म हमर रिलीज नहि भेलै, हम खाली गीत गबै छियै, लोकके खाली एते बुझल छै जे प्योर दर्शक छै ओकर बात कऽ रहल छी, आओर हमरा एते प्यार दऽ रहल अइ, तऽ जखन हमर ई फिल्म एतै तऽ निश्चित हमरा प्यार भेटबे करतै। तऽ हॉलमे रिलीज भेलै तखनो हमरा लोकके खूब स्नेह भेटल, खूब स्नेह भेटल, खूब सेल्फी लेनाइ, खूब मने हमरा बहुत प्यार भेटल। तकरा बाद जखन G5 पर एलै, ओहू दिन होली वाला दिन, ओहू दिन हमरा बुझा गेल नहि आब ठीक ठाक भऽ गेलै। भविष्यके आओर की सब योजना अइ? भविष्यके योजना छै हमरा, देखियौ हमर तऽ एकटा योजना अइ, सबसँ पहिल योजना ई जे हमरा मैथिली फिल्मके अपना स्तरसँ एस्टेब्लिश करऽके, चाहे हमरा केओ सङ्ग दैत या नहि दैत। आब अहाँके कही जे हम अप्रील, मार्च या अप्रीलमे एकटा हम फिल्म शुरू करऽ जा रहल छी जकर नाम छै परदेसिया। बहुत दिनसँ हमरा दिमागमे छलै। और परदेसिया से अहाँके किछु विशेष मोह? हाँ बिल्कुल, चूँकि बचपन गाँवमे बितलै और गाँव छोड़ऽके जे दर्द छै ने, हमर एकटा गाना बहुत हिट छै, कोना के छोड़ि देला गाम रे बौआ हमरा बना देला। तऽ ओ हम जखन गामसँ आयल रहियै दिल्ली तऽ माँ हमर चिट्ठी लिखने छलै, वएह चिट्ठी हम गाबि देने छियै। तऽ मने इमोशनली बहुत अखनो गाम जाइ छियै, गाममे केओ नहि छै हमर, माँके हमर स्वर्गवास भऽ गेलनि, पप्पो नहि छथि, लेकिन अखनो गाम घर अपन स्कूल देख कऽ हमरा आबऽ कालमे कनाय लगैया। तऽ तैँ छै। और परदेसिया हालाँकि एकटा कलाकारके कहानी छै, ओ एखन हम नहि कहि सकै छी। ओकर शुभकामना हमर सभक पूरा टीमके शुभकामना अहाँके परदेसियाके लेल, अग्रिमे शुभकामना। तऽ अहाँ भविष्यक योजना पर गप करैत रही, परदेसियाके बाद कोनो? हँ, तकरा बाद अखन भेलै कि वएह कहै छलहुँ, लव you दुल्हनके बाद हमरा बहुत रास लोक एहन भेटला जे हमरा बहुत रास कम्पनीसँ ई ऑफर भेटल जे अहाँ फिल्म बनाउ, अहाँके फिल्म हम खरीद लेब। तऽ ई बहुत नीक बात छै जे फिल्म बना कऽ सीधा हम डायरेक्ट रिलीज करब, हमर टीवी पर आबऽ लागत। हॉल ओना छै नहि, मिथिलामे हॉल बहुत कम छै, लेकिन जे छै ओहू पर चला कऽ आइ काल्हि OTT पर आबि गेलै जमाना। OTT पर एखन की छै, ओतऽ कंटेंट कंटेंट लोक कहै छै, लेकिन नीक कंटेंटोके तैयार करैके लेल पैसा चाही, ओतेक मैथिलीमे पैसा नहि छै। आर हम अब अहाँ कही मीत हमर जन्म जन्मके जे बनेने रही, हम पाइ तऽ नहि एतऽ कहब, लेकिन बहुत मिनिमम प्राइसमे मैथिली फिल्ममे एखन पाइसँ बेसी जे छै ने नीक नीक लोकके जोड़नाइ, और नीक नीक लोकके जोड़। आब जेना हमरा केओ जोड़ि लै छै और तकरा बाद ओकरा की भेल, अरे ई तऽ सबटा इएह लऽ जा रहल छै क्रेडिट अपन, ओहन नहि। अगर गुंजन भाई पॉपुलर छथिन तऽ ठीक छै, अहाँ पॉपुलर छी, ओहिके पॉपुलरिटी के फायदा उठायल जाय। फायदा उठाउ ने अहाँ। आ मानि लिअ हीरो जे छै ओ तऽ हीरो रहबे करतै भाय। आओर विकास झाके चलू अहाँ फिल्ममे हटा देबै ने, मंच थोड़े अहाँ हटा लेबै, मंचसँ केना हटा देबै? ओकर पब्लिकके दिलमे जे घुसल छै ओतऽसँ केना हटा देबै मंचसँ? विकास जी, आइ काल्हि मंच पर सम्मान जे एकटा छै, विभूति वा रत्न, ई सब मंचीय सम्मान छै एकटा, बहुत गोटेके भेटै छनि, बहुत ठाम भेटै छनि, अहूँके बहुत रास भेटल अइ, की विचार रखै छियै सम्मान पर? नहि देखियौ, ई तऽ हम की कहू, सम्मान देबऽवला कहता, सम्मान लेबऽवला कहता, लेकिन नीके बात छै, सम्मान कतहु खराब थोड़े होइ छै, लेकिन एकर एकटा पैमाना सेट होबाक चाही। हमरा ओना बहुत कम भेटल अइ, जे भेटलो अइ तकरा हम पब्लिकमे सोशल मीडिया वगैरह पर नहि कहियो दै छियै। कि अहाँ जे कहलियै ने ठेकनगर, हमरा ओ ठेकनगर नहि बुझाइए, हमरा एकटा ठेकनगर अवार्डके इंतजार अइ, ओ जहिया शुरू सेहो होइके आ भेटैके सेहो। हँ, ओ जहिया भेटत तहिया हम अखन ठीक छै, जिनका भेटै छनि ठीक छै, देबहोवला ठीक छै। प्रभावित ककरासँ रहलहुँ हँ अपना जीवनमे, सांगीतिक कैरियरमे वा फिल्ममे? देखियौ, मैथिलीमे जहाँ तक बात छै, हम हेमकान्त झा जीसँ बहुत प्रभावित छलहुँ हेँ। हुनकर आवाज हमरा बहुत नीक लागै छलै, हुनकर पर्सनैलिटी बहुत नीक लागै छलै। बहुत रास कार्यक्रम हुनकर देखलियनि जखन, तऽ मने ओ बहुत गम्भीर रहै छलखिन हेँ, मने हुनकर अदा अखनो बहुत रास कलाकारमे ओ बात नहि छै जे हेमकान्त जीमे छलनि। आओर चूँकि हम हिन्दीमे सेहो गबै छी, तऽ हिन्दीमे तऽ जतेक गायक छथि हमरा नीके लागै छथि, लेकिन पहिल प्यार हमर महेंद्र कपूर जी छलाह। महेंद्र कपूर जी, आओर चूँकि किशोर कुमार आ हमर जन्मके डेट एके, 4 अगस्त। अच्छा। हाँ, तऽ किशोर कुमार, अखन हमर सोशल मीडिया पर एकटा पोस्ट देखने हेबै, हम बेंगलोरसँ जाय कालमे तऽ हम मुम्बईसँ फ्लाइटसँ गेल रही, आबऽ कालमे चूँकि टीम नम्हर रहै तऽ हमसब ट्रेनेसँ आबै छलियै, तऽ रस्तामे खंडवा पड़लै जे किशोर कुमार जीके जन्मभूमि छै, जन्मभूमि छनि, तऽ ओतऽ जाकऽ हम आशीर्वाद लेलहुँ। तऽ किशोर कुमार जीसँ सेहो, उदित जीसँ सेहो, मने लगभग सबसँ हम पहिले कहलहुँ जे हम सबसँ किछु ने किछु सीखै छी, लेकिन ई 2-3 टा कलाकार जे छथि ओ हमरा हृदयके बहुत करीब छथि। विकास जी, बहुत बहुत धन्यवाद, अहाँ अपन समय देलहुँ हमरा सबके ताहि लेल। सम्पूर्ण मिथिला चैप्टर के टीम के तरफसँ अहाँके बहुत आभार जे अहाँ अपन समय देलहुँ। अहूँके बहुत बहुत आभार भाई, और मिथिला चैप्टर के बहुत बहुत धन्यवाद करै छियनि जे एतेक सुन्दर, अब अहाँ सब तऽ नहि देख पेबै, अहाँ सब नहि देख पेबै, लेकिन एतऽ 3 टा कैमरा लागल छै और 6-7 टा आदमी छथिन कैमरा के पाछा। आमतौर पर ई मैथिली जे इंटरव्यू लोक अखन लै छथिन नहि होइ छै, तऽ ई अहाँ सबके एकटा नीक पहल अइ। और हम मिथिला चैप्टर देखैत रहै छी, अहाँ सबके क्वालिटी सेहो बहुत जबरदस्त अइ, और अहाँ सबसँ आग्रह करब जतेक लोक देख रहल छी जे मिथिला चैप्टर के सब्सक्राइब करू और शेयर कऽ के, सब्सक्राइब केलाके बाद ओकरा शेयर करियौ ताकि आर आगाँ लोक ओकरा सब्सक्राइब करथिन, कियाकि एहि तरहक न्यूज चैनल के बहुत जरूरत छै मैथिली के। तऽ अहूँ सबके भविष्यके लेल बहुत बहुत शुभकामना। बहुत धन्यवाद विकास जी। अहाँके चैनल खूब आगाँ बढ़े। बहुत धन्यवाद। अहीं सबक शुभकामनाके बल छै लोक काज करैए मैथिलीमे, जेना अहीं कहैत रही जे मैथिलीमे बहुत रिटर्निंग नहि छै, बहुत पैसा नहि छै, लेकिन एकटा भीतरमे ई रहै छै जे हम मैथिलीएमे काज करब। एकटा नवल नन्द के जोड़ीके गीत रहै, हम मिथिलेके जलसँ भरब गगरी। जी जी जी। तऽ हमरा अहाँके रास्ता एहिठाम एकमेक भऽ जाइए, अहूँके रास्ता हमरे रास्ता दने गुजरैए, एके चौबटिया पर चारू रास्ता आबिके मिलैए। ई कार्यक्रम केहन लागल से एहि वीडियोके नीचाँमे कमेंट लिखिकऽ हमरा जनतब कराबी। विकास जीसँ आओर अगर अहाँ कोनो सवाल पूछऽ चाहै छी तऽ एहि वीडियोके नीचाँमे कमेंट लिखी, हम अहाँके सवाल विकास जी तक पहुँचायब। हालाँकि विकास जी स्वयं सोशल मीडिया पर सेहो उपलब्ध रहै छथि, अहाँ सेहो हुनकासँ पूछि सकै छी सोझा सोझी। ई जरूर लिखी एहिके नीचाँमे जे अगिला कोन गेस्टसँ अपने गपशप सुनऽ चाहै छी। एहि वीडियोके देखलियै ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। कृपया मिथिला चैप्टर चैनलके सब्सक्राइब करी, एहि वीडियोके शेयर करी, लाइक करी। अपन ध्यान राखी, अहाँ छी तऽ हम सब छी। बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते।